नमस्कार, अहाँ सबके मिथिला टेक यूट्यूब चैनलमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। अगर अखन तक अहाँ हमर चैनल सब्सक्राइब नहि केलहुँ तऽ सब्सक्राइब बटन पर क्लिक कऽ के सब्सक्राइब करू आओर बेल बटन पर सेहो क्लिक कऽ लेब, जाहिसँ कि अहाँके नया वीडियोके नोटिफिकेशन भेटैत रहत। एहि वीडियोमे हम बात करै लए जा रहल छी Xiaomi Redmi 5A के बारेमे, जकरा कि Xiaomi कम बजटमे बहुत ही बढ़िआँ फीचर्सके साथ ई फोन लॉन्च केलक, जकर कमसँ कम बजटवला आदमियो ई फोनके लाभ उठा सकैए। अभी तक की Xiaomi के सबसे सस्ता फोन अछि। फोनके मुख्य फीचर्स अछि 5 इंच डिस्प्ले, क्वालकॉम स्नैपड्रैगन 425 प्रोसेसर, 13 मेगापिक्सल के साथ अबैया, 3000 एम एच के बैटरी सेहो यऽ, डुअल सिम के साथ 4G supported phone अछि। ई फोन 3 कलर में अबैया, गोल्ड, रोज गोल्ड और डार्क ग्रे। यहाँ तक कि मेमोरी के बात यऽ, ई 2 वेरिएंट में अबैया, 2 GB RAM और 16 GB रोम, 3 GB RAM और 32 GB रोम। डबल मेमोरी 128 GB तक सेहो लगा सकै छियै। जहाँ तक कि प्रोसेसरके बात यऽ, क्वालकॉम स्नैपड्रैगन 425, एड्रेनो 308 ग्राफिक के साथ, octa core 1.4 gigahertz, Cortex A53 यऽ। यहाँ तक कि ऑपरेटिंग सिस्टम के बात यऽ, एंड्रॉयड 7.1.2 नोगाट वर्जन के साथ, एम I you I 9, जे कि एम आई के सबसे लेटेस्ट you आई अछि। अगर बैटरीके बात करब तऽ एहि फोनमे 3000 एम एच के नॉन रिमूवेबल बैटरी अछि आओर सेंसरमे एक्सेलेरोमीटर आओर प्रॉक्सिमिटी सेहो अछि। जहाँ तक कि डिस्प्लेके बात छै, 5 इंचके एच डी डिस्प्ले 1280 इंटू 720 पिक्सल रिजोल्यूशनके साथ अबैया। जहाँ तक कि कैमराके बात छै, एहिमे प्राइमरी कैमरा अछि 13 मेगा पिक्सल, अपार्चर 2.2 के साथ, face detection, auto focus, LED flash light सेहो अछि। जहाँ तक कि फीचर्सके बात छै, geo tagging, touch focus, face detection, HDR, panorama, secondary camera 5 mega pixel, aperture 2.0 के साथ, जाहिमे कि अहाँ 1080p तकके वीडियो सेहो रिकॉर्ड कऽ सकै छियै। जहाँ तक कि नेटवर्कके बात अछि, ई फोन 4G VoLTE supported अछि। ई फोनमे डुअल सिमके साथ अलगसँ मेमोरी कार्ड सेहो लगा सकै छी। जेनाकि अहाँ ई वीडियोमे देख रहल छियै कि एगो स्लॉटमे एकटा सिम कार्ड, एकटा मेमोरी कार्ड लगा सकै छी आओर दोसर स्लॉटमे दोसरका सिम कार्ड लगा सकै छियै। जहाँ तक कि बॉडी स्ट्रक्चरके बात अछि, ऊपरमे ऑडियो पोर्ट, इंफ्रारेड, माइक्रोफोन 1, जे कि नॉइज कैंसिलेशनके काम आबैया, नीचाँमे माइक्रोफोन 2, चार्जिंग पोर्ट आओर राइट साइडमे वॉल्यूम की आओर पावर बटन सेहो अछि। जहाँ तक कि पैकेज कंटेंट्सके बात करब, रेडमी 5A के साथ power adapter, USB cable, warranty card आओर यूजर गाइड आओर सिम इंसर्टर टूल सेहो मिलत, जे जेनाकि अहाँ वीडियोमे देख रहल छियै। यहाँ तक कि प्राइसके बात यऽ, ई दू वेरिएंटमे अबैया। 2 जीबी रैम आओर 16 जीबी रोम वलाके 4999 रुपैआ दाम अछि आओर 3 जीबी रैम आओर 32 जीबी रोम वलाके 6999 रुपैआ दाम अछि। तहन ई छलै Xiaomi Redmi 5A के स्पेसिफिकेशन। एहि वीडियोमे हमरा साथ बने रहैके लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। अगर अहाँके हमर ई वीडियो पसन्द आयल तऽ लाइक करू, चैनल सब्सक्राइब करू आओर शेयर करना नहि भूलबै। अधिक जानकारीके लेल अहाँ हमर वेबसाइट आओर फेसबुक पेजसँ सेहो जुड़ि सकै छियै। हमर वेबसाइट अछि www.mithilatech.in आओर फेसबुक पेज अछि www.facebook.com/mithilatech। Jai Mithila, Jai Maithili.